नमस्कार, अपने सबके हार्दिक स्वागत। अखन स्थानीय निकायके चुनाव पूर्ण रूपसँ सम्पन्न भऽ गेल। अन्तिम चुनाव जिल्ला समन्वय समितिके गठन होइत खत्म भऽ गेल। बहुत पालिकामे, बहुत वार्डमे किछु जे पार्टीके नेता सब छलखिन हँ ओ सब उम्मीदवार भेलखिन हँ बिना टिकट देलाके बाद हरेक पार्टीमे। इहो देखल गेलैए कि पार्टीमे रहियो कऽ सेहो कोन रूपसँ सहयोग होइ छै, जिला समन्वय समितिके चुनाव सेहो प्रमाणित कऽ देलकै। हमरा सब लग छथि महेश कुमार यादव, जे जसपा नेपालके सचिव रहथि। एकडारा गाउँपालिकामे स्वतन्त्र रूपसँ उप प्रमुखके उम्मेदवारी दिलथि आ पराजित भेलखिन। पार्टी सब पार्टी बात केने छै अपन अपन बागीके, अपन अपन गद्दारके, जे पार्टीएमे रहि कऽ आ ओहि ढङ्गके गद्दारी केने छै ओकरा सब पर कारवाईके। जसपा नेपाल काल्हि फेसबुक मादे जे साधारण सदस्यतासँ सेहो हटाओल जे नेता सब छै ताहिमे महेश कुमार यादवके नाम सेहो छै। महेश जी लग हमसब छी, कनि एहि सन्दर्भमे बातचीत करब। महेश जी, स्वागत है महेश जी अहाँके। धन्यवाद। अहाँ पर जसपा नेपाल अहाँ सचिव रहे, स्वतंत्र उम्मीदवारी दिलियै, अहाँ पर कार्रवाई कयलकै, एकरा कोन रूपसँ लेने छियै? देखल जाउ, ई पार्टीके ओना वैधानिक जे व्यवस्था है, ओकर जे नियमावली है संगठनके, ओहि हिसाबसँ हमसब, हम व्यक्तिगत जे काम कयलियै, नेतृत्वके निर्णयके चुनौती दैके जे काम कऽ के बागी उम्मीदवार बनिके स्वतंत्रसँ जे उम्मीदवारी केलियै, ओहि तहत जे हमरा प्रति, हमरा पर जे कार्रवाइ भेलै, ओहिके हम स्वाभाविके प्रक्रिया अन्तर्गतके ले रहल छियै जे ओ कार्रवाइ हमरा पर स्वाभाविके प्रक्रियासँ भेल है। जेना जाहि रूपसँ जे अहाँ तऽ पार्टीके नियम सेहो जनै छियै, नीति सेहो, आ किया पार्टी होबऽके चाही, राजनीतिमे लागल छियै, तऽ एहि ढङ्गके कार्रवाइके अहाँ कोन रूपसँ लेने छियै? देखल जाउ, ई कार्रवाइ सब प्रथम देखहीमे हमरा उटपटङ्ग लागल जे ई कार्रवाइ अपनेके फेसबुकके माध्यमसँ काल्हिके डेटमे 3 महीना 3 गतेके फेसबुकपर डालल कवरिंग लेटरपर किछु नाम सब हमरा भेटलै, ताहि मध्य नाम हमरो आयल है। पार्टीके साधारण सदस्य न रहने गरी कार्रवाइ गरिएको बेहोरा जनायल गेल है। एहिके हम व्यक्तिगत एहि रूपसँ लै छी जे ओहिपर तमाम केहन साथी सबके नाम देखलियै जे विभिन्न पार्टीसँ आक्रोशमे टिकट लऽ लेने, स्वतंत्रसँ उम्मीदवारी दऽ देने, तऽ हम बुझै छियै पार्टीके भी टिकट रोजि लेनाइ दले रोज लेनाइ भऽ गेलै। ओ विचार परिवर्तनके लेल ओ साथी सेहो कहल जा सकैए। स्वतंत्रसँ जतेक साथी जे उम्मीदवारी देने रहली होइत, ओ पार्टीके विद्रोही उम्मीदवार भी भऽ सकैए, जे पार्टीके निर्णय हमरा मंजूर नहि है, पार्टी हमरा कबूले है, एहनो कहिके स्वतंत्र उम्मीदवारी भेल हो सकैए। हँ, व्यक्तिगत हम एहिके एना तरफसँ लेने छी जे पार्टीके जे नीति नियम है, पार्टीके जे संगठनक व्यवस्थाके जे ओकर संरचना सब है, संचालनके विधि सब है, ओहि तहत पार्टीके सब प्रथम अपनेके जे शुद्धिकरणके बात अबै छै, जे सुदृढ़ीकरणके बात अबै छै, ओहि मध्य अनुशासनके कार्रवाइ अनिवार्य भऽ जाइ छै कि पार्टीमे रहिके पार्टीके जिम्मेवार पदपर बैसिके अगर पार्टीके हक हितमे, पार्टीके उन्नति प्रगतिके लेल जँ हम काम नहि करै छियै, तऽ अपनेके ओहि घड़ीमे हमरा पर कार्रवाइ होनाइ स्वाभाविक हइ। जेना अपनेके अभी विभिन्न पार्टीसँ लड़ि गेलै, ताहि साथीपर कार्रवाइ भेल, हमरा भेटलै। स्वतंत्र उम्मीदवारी दऽ देलकै, अभियो स्वतंत्र उम्मीदवारी दऽ के पार्टीके मान सम्मान करैत लोक अपन आराममे लागल है, घर बैसल है, उनका पर हम कार्रवाइ भेल देखलियै। लेकिन पार्टीके झण्डा मुनि बैठके पार्टीके साधन स्रोत प्रयोग कऽ के पार्टीके आधिकारिक उम्मीदवारके विरुद्ध जे प्रचार प्रसार कलकैए, वोट मङ्गलकैए, हँ, हो सके बहुत जगह पार्टी ओहि अन्तर्घाती सबके चलते हाइरो बेहरलकैए, बहुत जगह ओकरा अन्तर्घात करैतमे भी पार्टी सफलतो प्राप्त कऽ लेलकै यऽ। आब ई ने हम बुझी कि तो कतबो विरोधमे घुमला तऽ पार्टी जीतिए गेलै, तऽ पार्टीके काम होइए से विजयी भऽ गेलै, सब तमाम अध्याय बन्द भऽ गेलै। ई नेतृत्व पंक्तिके एगो बड़का बुझल जाय, एहि अवसरमे ओकर चुनौती थपा गेलै जे ई चीज काल्हि हुनका लेल बड़को अन्तर्घाती भऽ कऽ उभरि सकैए कि सबसँ पहिने जे लाइने अहाँके क्लियर कऽ देलक, जे विचारे अहाँके क्लियर कऽ देलक, आधिकारिक उम्मीदवारी अहाँ निर्णय केलियै तकर रस्ते अहाँके क्लियर कऽ देलक, ओकरा पाछाँ जाइसँ बढ़िआँ जे पार्टीके भीतर रहिके पार्टीके विभिन्न ओहदापर बैठके आओर पार्टीके आधिकारिक उम्मीदवारके कोनो सहयोग करैके लेल ने फील्डमे देखाइ देलकैए, ने फील्डमे सक्रिय रूपमे ओकरा काम करैत देखाइ देलकैए। आओर जेना जेना पार्टीके उम्मीदवार विजयके नजदीक गेलैए तेना तेना ओकर सशरीर उपस्थित भऽ के ओहिमे फेर ओकर उत्साह उमङ्ग सेहो देखल गेलैए। तऽ ओहन ओहन अन्तर्घातीके जब तक पार्टी अपनेके विभिन्न पार्टीके हमर ई राय सुझाव रहतै जे पार्टी सब अपने सबसँ पहिने अपना दलके भीतर जे अन्तर्घाती सब है ओकरा शुद्धिकरण करू आओर संगठनके चुस्त दुरुस्त बनाके संचालन रूपमे संगठनके संचालन कयल जाय। ओ संगठन अपनेके पुनः पुनः अहूसँ भारी भारी विजय अपनेके आनिके देत, ई अपनेके हमर राय सुझाव है। ई जिला समन्वय समितिके चुनावके कोन तरीका अपने के जिला समन्वय समिति के चुनाव बहुत चीज संकेत कर रहल है सर। जेना लोग कहि रहल है पार्टिए अहिए पहिने एगो लऽ लेल जाओ, हम सब आइ कार्रवाई के भोगी भऽ गेलियै। पार्टी अपने के दू पार्टी के गठबंधन एक तरफ और बाकी विभिन्न पार्टी स्वतंत्र एमाले तमलोपा के मानू कलश छाप के बुझल जाय उम्मीद अथी जीतल उम्मीदवार मेयर साहेब लगायत जे अपने के लोसपा और एमाले के खास करके गठबंधन के रूप में जे ई स्वतंत्र के गठबंधन एहिमे तमलोपा के गठबंधन से जे एगो उम्मीदवारी पड़ल रहलै दू खेमा में, ई तो स्पष्ट संकेत कर रहल है जे राजनीतिक दल के होइत में भीतर के अंतर्घाती सब कते गद्दारी कर रहल है अपने के। हाँ, कोन ढंग के छानबीन कऽ के ई जसपा ई नेपाली कांग्रेस पार्टी के ओहन अंतर्घाती सबके निकालि बाहर करत और फेसबुक के माध्यम से सही डिजिटले तरीका से राजनीतिक संचालन हो, यहे सही अहू तरीका से कम से कम ओहन सब गद्दार सबके कखा पखा लगबो, ई भी हमर अपने के एगो मांग है और सुझाव है। धन्यवाद। धन्यवाद सर।